मर नेताजी, तू अखन उठल हौ? मर हम तो कहाँ कहाँ से आ गया। आ बहुत नेता के देखे छियै कि गाम में बिन बिन करता है। कथी ले? वोट मांगने के लिए। भाई वो बेटिया तोरा सबके कोनो कामे धाम नहीं है तो वोट नहीं मांगेगा। हम ओकर जगह छोड़ थोड़ी ना, हमरा ओते फुर्सत है जो वोट मांगने फुरेंगे। हम तो 4 साल से जीते हैं, यो पाली जीत जाएंगे। किया कि खटिया छाप में सब वोट देगा। आ नेताजी, हाँ। आ एक बात और। हाँ, कौन बात? आ सब कोई तो टॉयलेट में हकता है। हाँ। आ आप तो बांस में क्यों हकता है? तोरा नहीं मालूम है? नहीं। अरे साला, इधर सुन, टॉयलेट में द्वारे नहीं हकता। टॉयलेट में जो हगेंगे तो जल्दी टॉयलेट भर जाएगा। टॉयलेट जो भर जाएगा तो सेफ्टी टैंकी को आना पड़ेगा। तो सेफ्टी टैंकी बार बार जो आएगा और टॉयलेट को जो सफा करेगा तो गांव घर के लोग कथी कहेगा जे नेताजी कते खाता है कते हगता है, तुरंते टॉयलेट भर जाता है। यही दुआरे हम बांसे में धरा फिरता है। टॉयलेट सोयलेट छोड़ दिया हम। अच्छा नेताजी, तो चलिए तो गांव की तरफ। हाँ, गांव की तरफ तो जाना है। ले जाएंगे। हम जाते हैं। अरे रुको ना, ब्रश तरस कर लेने दो ना। ठीक है, चलो। नेताजी तुमको कितना तलब देता है? मुझे तलब नहीं देता है, 1 क्वार्टर रात को दे देता है। क्या दे देते हैं? क्वार्टर। हाँ नेताजी, हाँ? हाँ, अपने लेके पूछिए हमारे ना। गमछा मोल हो जाएगा। हाँ? अच्छा नहीं कोई बात, चलिए चलिए चलिए। नेताजी नेताजी नेताजी, बाप रे बड़ा जुर्म हो गया। कथी हुआ? तोहर बाप माते हक दिया। क्या हक दिया? करीक बा। यार, चल जरा देखते हैं क्या। ए, चल जरा, क्या, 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 क्या हक दिया साला? चल, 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 चल। सार अपने में हक देगा हमारे बारी में। हम हकते हैं तो साले सोच विचार के हकते हैं, आ हमारे बारी में हक देगा फुलबारी में वो। चल तो सार के। अरे तोरा डर भर होता है कि नहीं होता है? नेताजी के बारी में आकर जो हक दिया। नेताजी एहन बात नहीं छै। केहन बात है? रति नहीं हुसेतिए ना, हाँ। पेंथिए में भए जतिए। पेट खराब भए गेल, बात बुझू नेताजी। बंदो बहुत मार रहा है। रे, रे, इसको गोली मारना पड़ेगा रे। नेताजी ऐसे बात नहीं है। नेताजी। हमारा घर में 6टा वोट है। हाँ? 6टा। 6टा वोट है? अरे बंदूक पकड़, बंदूक पकड़। अरे नेताजी कहाँ गया रे? मन नेताजी ये कथी करता है? ऐ, तू सिर्फ चुप ना, तू सब नहीं पूछेगा। रुक रुक, है भैया जी, भैया जी अतो सफा कर दिया, अतो हगी हगी। तू सब नहीं पूछता है, 6टा वोट है तो सारी इधर, हगो, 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 और हगो। अरे पानी तल लाओ रे, पानी तल लाओ। हो गया? नहीं नहीं, हो गया, हो गया। नहीं नहीं नेताजी, हो गया। हो गया, हो गया। तो लगाइए भैया जी। बाप रे बाप, अहाँ सब अते हगब, बुझलिए ना? अहूँ हगब, अपन परिवारों के लाभ के सब हगाब कि यहीं की बांस अहीं के दान कर दिए, बुझलिए? हगैत रहब नीक से। बाप रे बाप, नेताजी के मानऽ पड़तै, या तो वोट के खातिर में हमर गैरो धोइ देलकै। आइ समय में जे हम 10-20 हजार टका मांगि लेतियै सेहो दै लए नेताजी तैयार भए जेतियै। नेताजी, जिंदाबाद। नेताजी, जिंदाबाद। जब तक सूरज चांद रहेगा नेताजी के नाम रहेगा। खटिया छाप जिंदाबाद। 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 दादी हमरा आशीर्वाद दे, खटिए पर दिह। अंडा अंडा न होता। देखो ना बात, ये दादी है कि दादी, दादी को उतना दिमाग नहीं आता है ना, इसीलिए थोड़ा दादी गड़बड़ा गया क्या? दादी? हाँ, खटिए पर लेते। मगर की बात है, ये सब कौन है, की चाहता है? खटिए पे जन पीटा सब मांगे। ए, तोरो को तमीज नहीं है, बुढ़ पुरान घास घर देखता है तो हेपता है, की कहता है खटिए पे लेगा? हमर कहे के से मतलब नहीं था। तो कथी था? हमर चुनाव चिन्ह है खटिया छाप, तो हम दादी को कहे जो खटिया पर दीजिएगा, वो गलत सलत सोच लिया तो। इसका छाप है ना। छाप है खटिया हाँ। छाप। चल खटिया कोई छाप ठीक है है। नहीं है। हाँ, तो हम तोरो से विनती करता है, खटिया पर दीजिएगा। ठीक है, यो हाथ से देंगे, यो से देंगे, टांगों से दे देंगे, ठीक है? हाँ, ठीक है। चलिए ठीक है। चलिए चलिए चलिए, खाली की चलिए। दादी खटिया पर दीजिएगा। खटिया छाप जिंदाबाद। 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 भैया जी प्रणाम, हम मंगरू मेहता, हमर छाप ई खटिया छाप, तो 4 साल से हमरे जिताते हैं, यो पाली हमरे वोट दीजिएगा। 4 साल से तोरे जीतेलियो तो ते कोन कोन विकास केलिया, फेर कहै छै एबरी हमरे वोट दिहे, तो सब साल तोरे जिताइत रहबा, देखै छियौ विकास के लागी कुछ न लाग छी। कथी बात करता है हमार नेताजी, कम विकास किया है 4 साल में जो जीता है, तो यूं घास चराने के लिए कि बहुते ही विकास किया था। काठमांडू में 4-4 प्लॉट लिया था, विराटनगर में 2-2 प्लॉट, यहाँ तक स्कॉर्पियो किना है, और घर में इतना इतना बड़ा दारू का बोतल रखा है इसका घर में। जब वो कह रहे हैं नहीं देंगे वोट, तो तुम लोग क्यों बिना राशन का भाषण कर रहे हैं? जो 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 हम दूसरे नेता को वोट देंगे। रे, हमरा लगता है साली पैसा में बिक गया है। हाँ, तो नोट नोट का पॉकेट बना घर में रख ना, तो की करबी, चल।